देखी तऽ कते कान में का नाक में का पाउडर सो हेबे करे गाय यनसा। हाँ माय। आगे तऽ कथी ला बेकार में आरो चीज मंगेबे, ओते सामान हेबे करो। कथी? तऽ आरो कते मेकअप करबे, अखनी कुमार छै, अखनी ओते मेकअप नहीं यूज कर ना। के कतौ जाय अभी तऽ छै तऽ करै छियै। तब भऽ गेलो, आरो कोनो मार्केट से नहीं आनि देबो। टिकली देखी तऽ अखनी एते हो बिंदी तोरा चलतो अखनी कारी चल। कलर के खत्म भऽ गेलै। अच्छा ठीक है, ले जेबो बाजार तऽ आनि देबो। बे तू हमर टेंशन कैला लै छी? आँय, हम अपन खर्चा अपन निकालि लेबै ना। अच्छा ठीक है, बड़ कमौआ खटौआ छै, जो हम अपन आनि लेब। अच्छा जब हम कतऽ कथी कोन काम करू नहि करू किछु नहि पूरा। बड़की माय। हाँ कनिया, आब ने बैठ ने। आई माय, कतऽ रहै छियै? हे की कहै छा, या कसगरुआ छी अनसा रहे घर में, कतऽ जाय कतऽ ने साथी सब संगे घूम फिर, आ हमरा जे छै घर करू बहरा करू। अखनी खेसारी से भऽ गेलैया, शख लगैया जे ओरहा खैती तऽ धाँइ दबर गेली एते करली ओरहा बनैली ओहो खैली आ घासो कैली तऽ ओही सबमे दिन बीत जाय। हम तऽ कथी करब कथी, बूढ़ सूढ़ के आरो कोन काम है? कहू ना केना छै, खाना पीना बनि गेल? हमर भऽ गेल, अहाँके भऽ गेल काकी? हाँ खाना खा लेने छी। देखिए एलियै कथी बात करा, हम बात करै छी कथी। कथी एलियै? कहली काकी सुगिया के देखऽ लागी ना चारि गो कुटुम्ब आबऽ वाला है। हाँ। तऽ कथी खाना हम बनैयै? अप ढंग ही कहीं के देखल आबे तकरा ला खाना बनैतै? कुछो नहि कर तो, हमरा कहिया हल्ला कऽ दिहा, ओकरा कुटुम घर दूरा पर बैठतै आ हम जाकऽ सबटा काम कऽ देबै। हाँ तऽ अहीं सब देखबी नै, बेटा तऽ हब विदेश, तऽ हम अकेले कथी सब करबै? आँय। हाँ तऽ ओहिमे पहिले बाजीमे खेनाइ पिनाइ नहि देबऽ पड़ै लड़कीके, ओ टकरी देखतै, पसिन भेलै बात करतै, नहि पसिन भेलै तऽ अखनी धिया पुता है, बादो नहि करबै तऽ होतै। ए हाँ। कहै छलियै से। अंसा काकी, कहाँ हो अंसा? उपजियौ छै तही? हाँ तही छियै। घरे हो कैला? कनि अयबै, घूमऽ जाइ छियै। गई एते रौदा है, तोरा सबके चाल छिछा एकरा सबके बड़ खराब है। यनसा। हाँ माय। वह देखी अलो सुगिया। आ ना अंसा, कतऽ छै? कथी करै छी? चल न कनि घुमि के आबै छी। चल चल, अबै छु माय। तऽ? चलि अबू चत्ते। काकी जल्दी चलि। जल्दी आइ भैया फोन करैत रहिए तऽ पूछैत रही कतऽ गेलै। ओकरा बुझल है जे देखल आइ अबै से? नहीं बुझल, यहाँ अभी कहाँ कहने छी। नहीं तऽ डेरा जतै, चलते बुलते देखते तऽ पसीन भऽ जतै। हाँ होतै, जा हमरा पर हल्ला कऽ दिया। होतै। बगले चलि अबै छी। आइ गई, हाँ। कतऽ जेबी घूमऽ एते रौद में? गई पागल गई, पिपी छलू फोन कइने तोरा ओकरा जोड़ा छी मिलाबऽ लागी, चल न। पिपी चल फोन केने? हाँ। गदिया कतऽ बजेलकै या? गाछी में चल न। गे, चल एकटा ओतही बात बात कहियौ? हाँ। लेकिन बड नीक छै। अगे तू हमर साथी जे तोरा लागी हम एतबो नहीं कर सकै छियौ, केहन चल बात जल्दी बजै भेट छी? भऽ चल। जेतौ। मनसा, मनसा। ए कथी करै छी घरमे? कथी भेलियै कहू ने। कहली अहाँके, बैठू ने। कब? अहाँके माय छल फोन केने। कैला? अहाँके बहिनके लड़का सब खोजै छल। ए तब ठीक बात है ने, खोजी तब। ठीक बात है, हमरा मनमे एगो विचार आयल, बुझलियै? कथी है? अहाँ बहिनके लेल उ पिपही केहन रहतै? कथी बजलियै या? रे ठीके कहै छी, पिपही बढ़िया लड़का है, देखऽ सुनऽ में ठीक है। अहीं कहला से, अहीं कहला से बढ़िया है? आँय, अपना बहिन के बल्कि कुत्ता बिलाई से बियाह करवा देबा, पिफी से नहीं, बुझलियै? केहन पागल आदमी, ओकरा में कथी खराबी है? कनी हाइट के छोट वएह ने। खराब के बात करै छियै, ओकरा में बढ़िया कथी कहू ने कनिका? केहन मतारी ओकर नंगटीनी, कथी धने पैसा से भऽ जाइ है? आँय, कुछ तऽ है ने इज्जत, है ने खानदान, है सब एके रंग के देखैत रहै छियै। हट सार रही मोबाइल कान में लगैने एहि गाछी से ओहि गाछी, ओहि गाछी से ओहि गाछी। ओहि दिन हम देखलियै ओकरा एगो छौरी जोरे बौआइ। कुमार में अहिना रहे सब, बियाह करते सुधरि जेते। ए कोरही बा, एहि के मतलब तूहू कुमार में ओहने छलियै। हम तऽ फंसि गेलियै मगर अपना बहिन के नहीं फंस देबै हम। आ तोरा बात नहीं, तोरा बात नहीं, फोड़ देबा मुंह हम फोड़ देबो आइ दिन के, आइ दिन से हमरा बहिन के बारे में जो कुछो बजले तऽ। ले गलती कर लेली जे हम बाजि लेली, आई के बाद हम बजबौ केकरो जरे बियाह करा दही जो। बड़ा लड़का खोजऽ वाला, हमर बाप मतार अपने खोजि लेतै। कहाँ एलै? ओते टाइम भऽ गेलै, अभी तक ला नहि एलै। ओइ की करू, ओकरा से जहिया नहि मिलै छियै तहिया तऽ मोने नहि लगे है, मन करैत रहै कभी जाके भेटू, से मन छटपटाइत रहै। आबि गेलियै। अहाँ तऽ कहने छलियै गाछीमे आबै लए ने। गाछीमे तऽ कहने छलियै, ओहन के कैंसिल करवा देली, कैला कि आदमी और आब जाब करैत रहै। ए हाँ से तऽ है। अंसा तू दुनू कोई बात कर कि हम कैला कबाब में हड्डी बनी, हम जाइ छी कनी साइड में अपना वाला से बात करब फोन में। ए जो जो। कर निमन से कर। बैठू। कहली जहिया अहाँ से नहीं मिलै छियै तऽ हमरा मोन नहि लगै है। कैला नहीं मन लगी? की जाने के लिए हम तेहने तो हमरो होइत रहे, अहाँके जे नहीं देखै छी ना तऽ दोसरे रंग के मन होइत रहे, छटपटी टाइप के। सुनू ना। हाँ। अहाँके लागि एगो हम गिफ्ट लऽ के आयल छियै। सच्चे? हाँ। कोन गिफ्ट? आँखि बंद करू ना, आँखि बंद करू ना, हाथ अगाड़ी करू। हैया देखू। घरे? हाँ। के माय गे, कते प्यार करै छी अहाँ हमरा से यै। अहाँ से प्यार दिलो जान से भी ज्यादा करै छियै। आ देलियै तऽ अहाँ अपने हाथ से लगा दियौ ने। कहली घड़ी देली कैला मालूम या? कैला? सही टाइम पर अहाँ चलि एबै मिलै ला, ताहि दुआरे। हाँ। हाँ, टाइम देखबै, टाइम हिसाब से आबि जेबै। आ एकटा बात कहै छी। कहू ना। ओहि काल्हि जे गेल रहियै पिज्जा खाइ ला। हाँ। कते बढ़िया लगे। कते टेस्टी ओकर चटनी जे रहै। हाँ, तऽ फेनो प्लान बनबै छै भाई, बर्गर पिज्जा दुनू साथे में खेबै बड़का होटल में जाके। हाँ। हाँ। गदैया अहाँ के पाके लेकिन हम धन्य भ गेली। हमहूँ। अहाँ जकाँ कोई नहीं दुनिया में, कोई नहीं। छोटा सा नन्हा सा मुन्ना सा हमर प्यारा पिफ्फी। एकटा बात कहू? कहू ना। अहाँ कहियो तऽ हमरा धोखा तऽ नहीं देबी ना? केहन बात करै छी अहाँ? अहाँ तऽ हमर धड़कन छी, जब तक अहाँके साथ रहते हमर ई धड़कन धड़कैत रहते, प्रेम के अटूट बंधन नहीं टूटते कहियो। I love you. I love you too. ये रमौल वाली ये कतऽ छै ये गिरथाइन मौगी? दैया ओना केला बजै छै? आय केना ने बजतै, हमरा दुख देला बेटा छी जन्मैने। आय कथी भेलैया? कथी नहीं भेलैया से पूछू ना। यहाँ के बेटा हमरा बहिन के कैला लाइन मारलक या? बड़ नीक हबन ठबन कुरबा कुत्ता। गदैया गदैया ओहने हंसी मजाक कऽ देने होते ओला ओते पिता छै। हे हंसी मजाक में हमहूँ जाइ छी आशा के कनखी मारि दैला तऽ नीक लगत। आय ओते बड़का बदमाशी कलके हाँ छोरा। तऽ की, हाँ तऽ की। आय हमरा बहिन के कहै छल ग चुम्मा दैला। अच्छा आबऽ दह का छोरा के आ टांग नहीं तोड़ देली तऽ फेर की आय? कहि दै छी हम सम्हारि कऽ राखलु, नहीं तऽ हम फांसी लगा देबै ओकरा। आबऽ दह कनिया, तू चिंता नहीं कर। आइ तू चिंता नहीं लेती, आइ छी बसै ने ओकरा। केना हम बहसा देने छी कहाँ न? यहाँ सन सन मतारि जकरा रहतै ने तकर बेटा बहस जैतै सौ तीन सब। गे दैया ई तऽ किछु बुझबे नहीं करै छै, की करी हम? छोरा के बाप है विदेश, कहै छी आउ काम धंधा छोड़ि कऽ छुट्टी लऽ कऽ बियाह शादी करा दियौ तऽ ध्याने नहीं दै है। हम मौगी भऽ कऽ की करू? ई छोरा हमरा जिया देत कि नहीं? सब सब बात कहीं नहीं सुनबै रहै छै। कथी बोलू माय? अरे आय तू कतऽ गेल छलियै? गेल छलियै घुमै लए। तू ढिमकी बहिन से काना चुम्मा मांगे छली आ कनखी मारे छली? के कहलको एहन बात? ढिमकी आरे उपराग दिया न गधेया के बात कनी कह के नहीं नहीं तोरा कोती दिमाग न हो। कर न बियाह करबे, करबे बियाह करा दे छियौ। नहीं करबे अभी बियाह। त नहीं करबे त केना ओना कर छै? सबसे उपराग सुनाबै छै हमरा तू। आइ गे ओकर बहिन छलै त हमर सार लगता जिसकाइए देल त की भेलै? नहीं ओकरा पसंद त नहीं जिसका भी। अच्छा ठीक है, आब नहीं। बाप के कहै छी हम, चल तू पहिने नहीं आइ। जिसकेबै आब। देखे झूठो के बैठल रहि गेलियै भरि दिना, कोनो कर कुटुम नहीं एलै। हे कनिया, हे एनी आबा, एनी आबा। कथी भेलै माय? बाप रे बा, इएह कहलह जे अबै है देखऽ वाला। भरि दिना हम घर में बैठल छी, ओकरा थाहे पता नहीं देखलियै की भेलै। यै माय कहलियै आब तऽ हमर दीदी कथी कहलक या ओकरा घर में काम पड़ि गेल तऽ काल्हि अयतै, आइ नहि एलियै। कोनो बात नहीं, आ ओना जे छौड़ी के बाइस नहीं बीतल जाइया सुगिया के, एहि साल नहीं होते एगो साल होते तऽ होते, अपन भाई अतै सब मिलजुल कऽ करतै। वही दुआरे हमहूँ मठेर देने छी, नहीं अती तऽ नहीं अती, अपन उ अयती अपन बहिन के बियाह करतै। हमरा सुनू ना, कथी? एगो एगो गप छल हमरा घर। कथी माय? अखनी देखै छियै घर पर कतौ कोई नहीं है। हाँ, आ अंशा तऽ हमरो नमहर भऽ गेलै ने, दुनू साथिए रहै है, तऽ सोचल एगो लड़का नजर पर अभरल है। हाँ, हमर बहिन छलैया फोन कयने जे लड़का है बड़ नीक कहाँ सिलाइ कटाइ सब चीज अबै है, मशीन के काम करै है, तऽ कहलियै जे चल हाथ में हुनर है तऽ करा दै छी, केहन रहतै? नीक रहतै। आब उ अपन काम करे तऽ काम से कथी के अहाँ अपना दिक्कत? घरवला सब पुछबै, कहबै जे काकी कहै छलैया एना एना लड़का है जे मिस्त्री के काम करै है, ओहो रहै कहने जे अंशा के बियाह करिहे काकी तऽ हमरा कही है। अच्छा आइ फोन करथिन तऽ हम कहि देब। हाँ से पूछ के हमरा खबर देब तखन हम लड़का वाला के हम समाद देब। होतै। हाँ ठीक है, जा वएह बात केकरो नहीं कह। हम जाइ छी पूछब। हाँ नहीं तऽ ये गाँव में देखै छियै अंडा सब बच्चा उड़ियाइ लगै है, एगो बात कोई सुन ले कन भन के पूरा गाँव में शोर भऽ जाइ है। बात मिल जतै तऽ कहिए लेबै एहि बेर। आइ गे माइ। हाँ। कथी बजै छी तू? नहीं कुछ बौआ गै, या ना बैठ ना। कथी के बात कर छी कह ना? बियाह के बात करै छी। आब बियाह उमर भऽ गेलो तऽ बियाह नहि करबे? हम नहीं बियाह बुआ करबो, अबै छु हम छोड़। गै, लड़का बड़ छी। हम नहीं करबो तऽ। कतऽ भागि गेलै गै? ओहिना हे कुमार बार हे, ओहिना कहबै बियाह करला तऽ ओहिना अगधाइ तकबै। निमन भेटतै तऽ कहिए लेबै, हमरा माथाके बोझ हल्का भऽ जायत। हाँ बुझलियै बात, अहाँ चिंता नहीं करू, बेफिक्र रहू। कैला कि हम शादी करबै तऽ अहीं से करबै, अहाँ बाहर ककरो से नहीं करबै। फैमिली के बात करै छी। हाँ हमर फैमिली नहीं मानते तऽ अपना दुनू कोई भाई के बियाह करबै ने। अहाँ राजी छियै ने? भऽ गेलै, कोनो बात नहीं। अहाँके माय बाबू मानू नहीं मानू, भाइये के बियाह करू, टेंशन नहीं। तू अहाँ से हम जानो से भी ज्यादा प्यार करै छी हम। अच्छा, जान से ज्यादा प्यार करै छी ना आ हमरा से? लाउ ना मोबाइल। चार चार घंटा केकरा से बात कर मोबाइल छलियै? लाउ ना, कहै छी हमर मोबाइल चेक नहीं करू। हाँ मोबाइल ला। ई चौरी क्या है? मोबाइल लाउ ना। बड बादा कहने छली ना हमरा से, त ई क्या है आई? नहीं कोई है, ओहने बात करै छली। धोखा देली ना यहाँ, हमरा धोखा देली ना, संगे जिया मरे के सपना देखा के सपना अखन तोड़ देली ना। कहाँ तोड़लिए सपना? हम आयल चली अहाँ के हमर माई शादी के बात करी से कहला, लेकिन अहाँ तो हमरा की तोहफा दऽ देली से? केहन निकलि गेली अहाँ, कते घटिया! हम सपनो में नहीं सोची छली एहन निकलब अहाँ। तोरा से हम हरदम सच्चा दिल से प्यार कलियो आ तू हमरा प्यार के ई सिला देलक। आइ दिन से तोहर हमर रिश्ता खत्म जे छली से। आब हमर माई जते कहती तते हम शादी करबै। ए कतऽ चलले? आब कथी आइ? तू ब्रेकअप कर छी ने हमरा से? हाँ तऽ कथी? कोनो बात नहीं कर, कोनो बात नहीं। तू हमरा बगैर जी सकबी तऽ हम कथी तोरा बगैर नहीं जी सकै छियै? आँय सुन हमर बात, हम तोरा जतेक गिफ्ट देने छियौ, तोहफा देने छियौ, सब हमर एक एक कऽ के वापस कर। तोहफा? हाँ तोहफा। तऽ अहाँके तोहफा आब हम अहाँके कतऽ से वापस करू? जतऽ से होइए ततऽ से वापस करू। हे भगवान, अहाँ बात केला नहीं बुझै छियै? ए सब बात बुझै छियै हम, बुझलियै ने? आँय कथी चाहै छी अहाँ कहू? देखू हमर जे तोहफा नहि वापस करबै जमा तऽ हम अहाँके जते फोटो सब यऽ ने, सब अहाँके फोटो के हम वायरल कर देब। देखिए। YouTube, Facebook, TikTok, Twitter, Instagram एहन सब बात- तरफ अपलोड एहन कर बात देब। नहीं बाजू अहाँ। तऽ बतले कथी? अच्छा ठीक है कि हम कह देब। अच्छा ठीक है, तब जाओ। आज दिन से ने अहाँ जरे कोनो रिश्ता नहीं हमरा। ओ ये प्यार छली अहाँके। ई हमरा बगैर खुश रहि सकै तऽ हम केना नहि रहि सकै छियै?